केकरो कोई नजर नहीं अबैया, पूरे सन्नाटा है। सबेरे से कतऽ गायब जाइ छी छियनी वाला नहि देखै छियै। रातिके बात मन न तऽ पड़ि गेलियै तऽ हमरा से मुँह चोरैने है भाई रे। हाँ दीदी। रे सबेरे से छिछियनी वाला नजर नहीं अबैया, नहीं तऽ अराइर करैत रहै छलियै हमरा जोरे। कहाँ है? तोरा ना हम बुझल? नहीं। ओरा पुलिस अलै या पकड़ के लगले जेल में कुकरी अबैत होतै। पुलिस? हाँ। अरे पुलिस के ला लऽ गेलै या? बैस ना कहै छियौ, बदमाशी कर छली तऽ अपन लऽ गेलियै। अरे बाबू पकड़बा देलकै या? हाँ। रे भाई ई नीमन बात नहीं भेलै है। एकटा बात कहियो, हे राति जे दारू पी के अलो। हाँ। तऽ हमरा तरह डर से जी उड़ि गेल जे की करत नहि करत। मुदा की कहियो भाई, हे एते हमरा अलारल कु दुलारल कौ, एते प्रेम से बजौ, हमरा तऽ कहू परी छे तू बोलू, कते सुन्दर छे तोरा सन दुनिया में हमरा कोई नहीं लगैया। रे भाई हे बड नीक से हमरा जोरे राति व्यवहार केलको। एहन व्यवहार जे सब दिन करती बजर खसुआ तऽ कैला हम ओ भिन्न भऽ कऽ रहिती आ कैला हमरा ओकरा लड़ाइ आ झगड़ा होइतै। जनै छी बजिते बजिते हमरा एहिपर मूड़ी धऽ के सुति रहलै तऽ हमहूँ की केली कलेमे से सुता देलियै। रे भाई। हाँ। केहनो होइ तऽ घरवला है रे। बाबू निमन नहीं केलको पकड़बा के। बाबू के फोन करी बजाबी जल्दी से। चुप, ई बात तोरा मुँह से शोभा नहीं जाइ छौ। सास बहू के झगड़ा पंच भेल लबरा। कैला ना बजै छे? तोरे चलते हम घरे नहीं जाइ छौ ने, तोरा मुँह माया नहीं छूटियो, भले मारी सार के। रे भाई केहनो है तऽ घर वाला है रे, बियाह कयने छियै, लाखे हमरा जोरे मारि होई झगड़ा होई किछो होई हमरा जोरे होई नहि। बड मारि मारते पुलिसबा। मारतो जाही पर ठीक है भऽ जातू आब। नहीं भाई नहीं, एतेक बड़का बेदर्दी नहीं बन भाई रे। बाबू के बजा के लागो जो जो ना। तऽ जाइ छी ने। जो जल्दी जो भाई रे। गे माय गे माय गे मारे मारते पुलिस बा के दया के दया। उ सनका बाजी अन भऽ गेली तेना हम बजाओ रे, जल्दी बजा के लाना रे। भेटबो न कली घर कथी करै छै? ए अथी करे कहलियो माय गे। हाँ। एगो बात बुझली है? नहीं। की कहियो माय? हाँ। उ मोटका नहीं हो। हाँ। से पुलिसवा के कहने निवेदन देने छलिए। हाँ। आई पुलिसवा अलै है। हाँ। आ भैया के पकड़ के ल गेलिए। पकड़ के ल गेलिए? हाँ जेल में। कहते यार रे बड्डे मारते। मारते ने, जेल में गेलिए तो कहबे करते। रे देखी उ मोटका हमरे घरे रह के आ कते षडयंत्र रचे छै कहता आ सब एहि मौगी के खेला है। आ उ मोटका अपने नहीं ल अलिए पुलिस के लके आ ओहि बनठाबा हाथे पुलिस के पठेलकै आ भोरे भोरे भैया घर में सुतने छलिए उठा के ल गेलिए। भगवान हमरा बेटा के बड्डे मारते जाइ छै मौगी के झगड़ा कर हम। उ मौगी सब खेला ओहे करे छौ, वो बड नंगटीनी है, जते षडयंत्र रचे छौ बाप के बोला के भाई के बोला के हमरे घर में रह के एते षडयंत्र। हम तो कहै छौ आई मौगी के छोड़ न बुढ़वा के टांग धके उतार तब मन ठीक मोटका होते। के बरनी ललम पेट पर मार भैया से ओकर पेट सटकते। हम तो भैया के चाल खराब देखे छी न तो ओकरा हम 2 दिन में ठीक कर देतिए। रे तब भैया के चाल खराब है अखनी बड मारे होती, तू देखीगा ना भैया के। हाँ हम नहीं जाए छी आप थाना उना में देख। हम पहले झगड़ा करे जाए छी मौगी से, तू रुक हम जो छोड़बै जो नहीं। जो ते भर के एकरा हिम्मत हमरा बेटा के पकड़ा है, कहाँ गेले गे? निकाल ना हमरा बेटा के पकड़ा के ठंडक पहुंचे जाओ। हाँ ओना कैला बजै छी? हमरो नहीं मालूम छल जे पुलिस से पकड़वा देलकै या। टोंटी कहलकै तऽ हम जानलियै या, टोंटी के पठेलियै बाबू के बजा लाबला। ओइ मोटका के तऽ भाई पेचिस धऽ लेतौ, पेट सटक जतौ, तोहर बंठा भाई चपट जतौ। माय देखू जे मुँह में अबिया से नहीं बाजू बुझली, हम अपनो परेशान छी। एकर मतलब ई नहीं भेलै जे अहाँ हमरा बाप आ भाई के खाइए जाए। हम खाइ छियौ, तोहर बाप हमरे घरे आके हमरे बेटा के पकड़ा दे, कते मारे तोते ओ भगवान। केहन मारि मारल कि हमरा हाकिम सबके से कहू तऽ नीक काज कलकै। आब ओकरा देखऽ में नहीं निमन लगले तब न तोरा हाकिम के मारल कौआ। आय आ हमरा बेटा के अभी तो तू चार चोरी मार मारलिए, तोर बाप मोटका कोरफुट्टा कोरहीबा लकवा वाला। कल ओकरा गाड़ी पढ़ै छिया पढ़बै जे मुंह में अभी से बाजै छी। हाँ। पूरा परिवार पागल है आ पागल सबसे मुंह लगा के हम पागल नहीं बनबे। हम एक ढकिया गाड़ी कीन के ले लिए 1 रुपया में आ तोरा दिए ला खास कका देबौ, तोरा बाप के देबौ, तोरा भाई के देबौ, तोरा देबौ, हमर मुंह कोई नहीं रोकते। कोरहिनिया कोरफुट्टा आय आय तो हम छोड़बौ नहीं आय। कथी हम तोरा घर में जे सब के जमाबै छी से कथी है? चोट लगे है घर में, घर में तो मारছি तो चोट नहीं लगे हमरा। हजुर हजुर आपने मारबे, आपने मारबे से करबे हजुर। ससुर के घर घर भी तो ससुर के घर क्या घर भी नहीं खोलबे दोषी हजुर बाबा। घर में क्या पिटबी? नहीं पिटबे हजुर। अब छोटा के टीटी है चक्रो नहीं मार मारे चलिए तू। नहीं हजुर हजुर टोटी हमरा पेट दिले तोरा मारे है मारे वाला है फिर छोड़ चाहिए दिन तोरा अहिया रखो ना तो तोरा सीधा हो जाएगा। तू रुक, तू अहिया बैठा रहा, अहिया बैठा रहा, तू हिल जाएगा नहीं नहीं हिलबे बैठे तो कपड़ में ना फाड़ दो भाई। गे दैया गे ई टोटियो गेलै बाबू के बजब से ओनिए रहि गेलै। ई बाबू के मन में की की चलैत रही हम नहीं था पबै छियै। गे दैया गे दैया गे साँचो पुलिस मारे मारे होते। बड़ चिंता लागल हौ रे भाई रे, मारे पीटी होती पुलिस तो नहीं चिंता करिए। भले पीटी है भले पीटी है। अरे घर के बात पुलिस तक ल गेली, निमन बात ना हो भाई। भले मारे सार के हमरा खुशी है। टिरिंग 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 टिरिंग। सार टिरिंग टिरिंग कर छ, सार टिरिंग टिरिंग करे ना तू मारे हमरा मारबो ना सर। छोड़ दे ना गदे मार दो मार दो सारा मार दो मार दो सार मार दो सार मार दो साला कहे छोड़ दियो ना या खुद रहा सार मार दो सार ना सार तुम छोड़ दो ना सार अभी नहीं बरी के हवा मार कराबे लगलो मजा। आ जत्ता भेटो को हाथी हाथी के त बेपानी कर देबे, हमरा बेटा के पकड़ा के नीचा से रहते आ जेने से कर देबे हम। या है हैं हमरा बेटा के पकड़ै लिया से की मन में हवा, हमरा बेटा के छोड़ा के लाओ न त बेपानी हम कर देब। अहाँ के बेटा के हम छोड़ाइब नहीं। अहाँ अपना बेटा के समझाबी केला नहीं छलिए? कथी हम समझाई अपना बेटा नहीं समझली त छोड़ दियौ, ओकरा न गदिया के मार मारते मन ठीक भ जते। हाँ हाँ नाव गदैया के मार ओनाइते मांग के मांगने के हमर बेटा छै ओनाइते मार देता। तारा बेटा दुनू के मन चढ़ल है से हम बुझै छी, अहू के नहीं छोड़ब। ए एकरा ते ना मारती उतार देबै। ई हमरा आरती उतार देते आ हम छोड़ देब एकरा। आ एकरा हम छोड़ देबै, हमरा बेटा के चुपचाप लाओ के छोड़ा के न त हम सब चीज हम एक खुंटा के मोछ नहीं रह देब, लस्सा लगा के हम घींच लेब। मोछ है उखाड़ू ना। हाँ तैयो उखाड़ लेब, तोर से उखाड़ लेब कोई। अच्छा अच्छा उखाड़ू अखन, लेकिन बेटा के हम नहीं छोड़बा वाला छी। आ ज्यादा बदमाशी करब ना तो अहू के पुलिस से पकड़वा के नग दे के मार मरवाए। ए एकरा हम त ना छोड़ देबै, आरती उतार देबै, एकरा हम नहीं नौ गदैया के मार मरवा देबै। हमरा न गदैया के मार मरवाबै? हाँ चलू ना त चलू ना चलू ना चलू ना चलू ना हो के संग लेकर आना त फेर आओ ना। बुढ़ियो एक नंबर के गुंडी, जेहने गुंडा ओकर बेटा है तेहने गुंडी एकर मतारियो है। आ ऊ पूरा घर जना पागल पागले से भरल है, सारा सब पागल के घर है जमा भ गेल। सबके राँची से दवाई ला के खियाबऽ पड़तै बुझाइए। एहन शैतान, एहन बेईमान, एहन हम कतौ नहि देखने छलियै। हौ बाबू, कते पितायल छ? पितायल नहि रहू, कोन कोन कर्म ने हमरा ई करा देलक। आ ओकरा नहि मालूम है कि बुधन पहलवान केहन शैतान है। ओकरा ओकरा तऽ हम नहाने के जे है से पानी भरबाबी, तू रुक ना। बाबू, हम बुझै छियै ओ बड बदमाश है, तोरो परेशान केलको, हमरो केलकै, हमर हाकिमो के केलकै, लेकिन केहनो है तऽ घर वाला है ना। हाँ तऽ ठीके है, ओकरा मन के शांत होबऽ दे, उ चलि आती अपने नरम भऽ के चलि आती। सुना ना। हाँ। छोड़ा दो ना। नहीं, अभी 2 दिन रह दे, ओकरा मन के ठंडा होबऽ दे। बाबू बड्ड मारी होती, छोड़ा दो ना। उ तऽ सनका है, ओकरा बुद्धि नहीं। सनका है? हाँ। तूहो तऽ सनका है छे, मारै छु तऽ कैला फोन करै छै हमरा? अखन माया लगै छौ। की करबो बाबू, छोड़ा दो ना। छोड़ा दिए? हाँ। जे ओकरा मन के जे है से भरम जे पहिले ठंडाई दही ना। बड मारने होते बाबू। बड मारने होते, माया लगै छै। अच्छा ले, बड माया लगै छै, हम जाइ छी कहि देबै चलि एतौ साँझ तक लए।